नहि गेलै। सब लोग बिया बुनि लेलकै खेतमे, हमर बिया सब साल पछतिए रहै छै। एतऽ घास उठबै छै। यौ सुनू ने, कथी कहै छी, सुनू ने। सुनै नहि छियै? कान छै ने, कान छै, बजू ने। कहाँ ओने जाइ छियै? पहिले हमर बात सुनू ने, तब काम करैत रहब। कहली कथी, सब लोग बिया बुनि लेलकै खेतमे। तऽ जो ने, तू बुनि दिहे। हाँ, हम मुँह लए कऽ कोरि देबै, बुनि देबै कि जेबै हरबा के बोले का नहि लऽ। हरबा अपने एतै। अपने एतै? समय कथी हेतै तऽ छियै? अपने एतै की। हाँ, बिना कहले चलि एतै से ने। तऽ एतै ने। जाउ ने यौ, बोले कानू ने, पछतिया भेल जाइ छै बिया। नया बिया कीन कऽ आनने छी? हाँ, कनी नया बिया आनने छियै, और पुरना जे रहै ने ओकरा बीछ कऽ राखने छलियै यौ, ताहि दुआरे कहली जाउ जल्दी छीट देबै। सब कोइ बुनि देलकै बिया। भैंस हेतै एहिमे, कनि आगि दए दे, आगि बारि दे। हेतै, हम बारि दै छी, अहाँ जाउ जल्दी लऽ के आयब। यौ, हरबा जे छै से अपनामे नहि आबै छै। ई नहि जे हर जोतै छी तऽ चलि आबै छै अपनामे ने। रे राजू। हाँ मालिक, हाँ। कहलियो बिया बैल सब आदमी खसा देलकै। हाँ। आ तू कहिया बिया बैल खसेबी? कहिया आया खसेबा की काल्हि छौ? मलकाइन मुलका खिसियाइ छौ। हाँ। चलि आया। अच्छा ठीक छै, कनि छोली गेल छै बाद दिसन, आबै छै तऽ हम आबै छी तुरन्त। एते ले आ, जल्दी आ, तऽ जलखै तलखै ओते खैया। हेत। दाय गे, कहलो कि हमरा साथी खाना ताना नहीं पकाबे, हम दैतो मालिक ला। किया? बिया तिया खचेते, मलकान बाजै छै कहाँ किया। ए। ले जाओ घरे में ले, हम आबै छो। हेतै। मालिक कोना छै यौ? अच्छा, आब महाराज के छुट्टी भेल। घर में नहीं छलै कोई, ते द्वारा दया चलि गेल छलै माटि लाबले ने, चिकन माटि। हाँ, भरि दिन माटिए उठाबैया अहाँके दैया। अहाँ जे खेत जोति कऽ जे गेलियै, हाँ। एक हफ्ता से ज्यादा भऽ गेलै, हमर बिया ओहिना पड़ल छै। कहिया बिया छिटल जेतै? आब एलियै तऽ छिटा जेतै ने। हाँ, एलियै तऽ छिटा जेतै ने। एक हफ्ता से तऽ अहाँ इएह बात कहै छियै, मलकान काल्हि छीट देब, परसू छीट देब, लेकिन एक हफ्ता भऽ गेलै। काम लै छै ने घरमे, ताहि दुआरे कोइ तऽ छै ने, असगोलवा छै ने मालकिन, ताहि दुआरे बनल भए जाइ छै। हाँ, असगरवा छियै अहाँ तऽ, एनो भिया लै छियै, ओनो भिया लै छियै। काम हरदना तऽ हमर भऽ रहल छै ने। अहाँके की यऽ, आबै छियै, एना ओना करै छियै आ निकलि जाइ छियै। तब काज कोना गेल मालिक कोना चलि गेलै? मालिक कोनो गेलै, हमरा कहि के गेलै, बुझलियै? हाँ। अहाँ एतऽ ई हसुआ लू। हाँ। पत्ता काटि कऽ आनू ग, दै छी खाय लए, खा लेब, बिया दै छी, जाकऽ बिया छिटका आयब। खेते दिसन गेल यऽ मालिको। हट। जल्दिए आब लए कऽ, ओने नहि लसकि जा। आइ काल्हिके नोकर नोकर सँ नहि करै छै, जाबे दुइटा बात सुनाबै नहि छै ताबे टेरै नहि छै, तेहन भए गेल छै। हमर मरदके काम छै ई सर पर चढ़ा कऽ रखना, हम तऽ 2 दिनमे ठीक करि देबै, भोरे एतै साँझके जेतै, तेहन भए गेल छै ई। ओहि नहि राखू, ओहि नहि, ओतऽ गिलास यऽ, जाकऽ पानि भरि कऽ आनू। फसुल लाबे ने धुआ लू, बुझलियै? एठ नहि रहू, पानिओ लऽ लेबो। गिलास ओ कथी लगल यऽ? लू देखी, हम ना भनसा नहि केलियै, बुझलियै? रौतके भात छियै, खा लेब। बिया छीट के आयब ने तब अथी तपता भात खिया लो। की काम मालकिन, एकटा बेटी छै ने। हाँ। तऽ कहलियै जे ई अगला महीना मे बियाह कर देतियै ने तऽ हमरा जपाल हटि जेतै एकटा। नहीं देखू, अखनी बियाह के सीजन नहीं छै, बुझलियै? हाँ। माघ फागुन एतै ना, हाँ, तब बियाह करब, बुझलियै? माघ फागुन मे। हाँ, अखनी के अखाड़ में बियाह करतै? झरझर पानि बरसात एते नहीं सम्हार सकबै बड़ बरियाती के। हाँ ते मालकिन। हाँ तऽ लिअ खाउ अहाँ, हम बिया निकालि कऽ दै छी। हाँ ते। मालकिन, एकटा मरचाइ दिअ ने कनि नून। मरचाइ आ नून लेबै? हाँ। एक तऽ नौकर छै तब फैसिलिटी देखी, नून मरचाइ लिअ, नून मरचाइ लो, भेल ना? हाँ। खा लो। भेल। जल्दी जल्दी। कते भात ले, कते काल से खाइ छी रे? भए गेलै मालिक, तुरंत जा। ट्रैक्टर ताबे जोतियो के चलि गेलै, तोरा तुरन्ते होइ छौ। भए गेलै। ए बिया नहीं ये घर से पकड़ ने दूटा। ना ना, आबै छी। जेना कहियो देखने ने जे मुँह हाथ में देखते एना के खाइ छै। नंद लो नहीं ये दुनू पॉकेट की। हाँ, ना ना, आबै छी, लिअ आनि देलहुँ। अरे राजू रे। हाँ। ई दुनूटा बिया लगा है, बुझली? हमरा जो ताबा कोन कान पाड़ि देबो। हाँ ते मालकिन। यौ, ऐठली के पानि छिटतै? उठा दै छै मालकिन, रुको। हेबो करै छै एकदम धिया पुता नहि, छीट छीट कऽ। जल्दी जल्दी हाथ धोआ ले, हम चलि जाबै लए कऽ, बुझलियै ने? हाँ हाँ ते। ले, कते गर्मी करि देने छै ने, की कहियै। मालकिन, बिरार वाला खेत जा पड़तै ने? हाँ, ओतऽ गेलियै मालिको, जाउ ने अहाँ, देख लेबै। हाँ। कनि नीकसँ छीटब की? हाँ हाँ ते। अहाँके मालिकके तऽ ध्यान नहि दै छै, अहीँके छीटऽ पड़त, बढ़िआँसँ छीटब। हाँ ते, सब ठीक देबै ने? हाँ, सब छीट देब। मालिकके पूछब, कोइ कोइमे देतै। मालकिन, कनिकला खैनी के पुलिया के पठा देबै ने? जाउ ने, ओतऽ मालिक छै खेतमे। हाँ। ओकरे से मांगि लेब, जाउ। हाँ ते। सुनू ने, कनि जल्दी जल्दी छीटब। हाँ ते मालकिन। पापा, कहलियै सीधा नहि छै, भात करथिन। चल नहि छौ घरमे? मालकिन, कनिक लागल सीधा ये तऽ दए देबै ने, भनसा करतै छौली घरमे। घरमे चावल नहि यऽ से? नहि छलै, ओला गेल छलै, कनिक दए देबै। अगिले हफ्ता देने छली ने 10 किलो। ओला खाइ छै ने धिया पुता सब, ओला गेलै, कनिक दए देबै। ठीक छै, दए देब हम। ले दए दे तू, दऽ मालकिन, लऽ लिअ। ठीक, चल ले, 20 किलो देलियै, बुझली? आ सुन तऽ गे, तू हमरा घर एबही, अंगना घर बोहरि सोहरि देबही, काम करि देबही आ खा पी लेबही, एते तऽ नहि हेतौ। भरि दिन तऽ घरेमे रहै छी। हेतै। आ एकटा बात सुन लियौ, तोहर बाप कहै छै बियाह करबै। हम कहलियै अखनी नहि करू बियाह, अखनी जमान नहि भेल यऽ अहाँके बेटी, से कहलियै, बुझली ने? मलकान 7 क्लास में पढ़ै छलियै, बापू छोड़ा देलकै। छोड़ा देलकै पढ़ै लए? सरकारिए इसकुलमे तऽ पढ़ैत रही, ओहिमे तऽ पैसा कौड़ी लगबे नहि करै छै। एकटा किताब कीनै नहि पड़ै छै, कॉपी कीनऽ पड़ै छै, डॉट कीनऽ पड़ै छै, ओहिमे छोड़ा देलकै पढ़ै लए? हँ। ले चाउर ले, 20 किलो देले, बुझली? तू अपन पप्पाके कहिया, अगिला बेर 10 किलो रहि गेल रह, सेहो देलको मलकै। आ तू आइ से की करिहे, आइ तऽ आब एने ओने साँझ के आइहे, हमर अंगना घर बढ़ि दिह, अतै भात खा लिअ, दुनू बाप बेटी चलि जइहे, हेतौ ने? ठीक। हेतै। ले नीक से जाइए, कहि दिहे मन पारि कऽ। तब कहै छै कि छोट जातिके छोटे बुद्धि रहै छै। पढ़ै लिखैके उमेरमे बियाह करतै या घर बैठा कऽ बेटीके भविष्य बिगाड़ि देने छै। आबऽ दै छै खेतसँ, एक बेर इहो बात ओकरा कहबै। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। अखन जे वीडियो देखलियै अपने सब, वास्तवमे अखनो हमरा अहाँके समाजमे दलित के विद्यार्थी सब स्कूल नहि जा रहल यऽ पढ़यके लेल विभिन्न कारण। तैँ विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सबके जे अपने सब सरकारके तरफसँ बहुत तरहसँ छूट छै, अपने सब अपन अपन बच्चाके स्कूल पठाबियौ आ उच्च शिक्षा हासिल करबामे अपने सब साथ दियौ। धन्यवाद।